लिअ जे 52 बीघा वाला कागज है ने, ओ सिरहाना तर में रखने है छोटी बहू, पाई पाई जोड़ के। ठीक है, तू हमार काम देखी, मिलल रह ओकरा में, मन से मिलल रह मलकिन हमरा में। हाँ। तू हमर काम कर, 2 बीघा खेत तोहर कछने छिया, बस हम 50 बीघा के मलकिनी रह। अबिते मलकिनी हमरा 2 बीघा दऽ देबे टा करबा। ओते जाओ, सिरहाना तर में रखने है ना? जी मलकिनी जी। जा। संपत्ति जकर है तकर, सत्य के कतौ भी जी। कोई नहीं, अखनते मौका में चौका जाओगे छोटी बहू भीख मांग। देखली दीदी, आगे ना कुछ कुछ बुढ़िया मर जा। माय कते सुंदर लगे है। डांस करी पार्टी दा। अनमोल जोकर जका डांस करी। 52 बीघा। हो 52 बीघा। My 52 बीघा इली हो। आब देखो ना कथी हेतै बुढ़िया के। हाँ। हाँ। मम्मी जी पेपर भेटलै कि जाके स्वर्ग में भेटती पेपर? हमरा बुझाइया कथी पेपर भेट गेलै, ताहि दुआरे बुढ़िया खुशी से डांस करी है। ठीके कहै छियै दीदी, नाचू नाचू। नाचू नाचू माय, नाचू नाचू। माय, कथी भेल माय के यार? पता है डांस करो तो की ना? गई माय गई। मम्मी जी छिते छिकी चलि गेलियै, बुझाइ बुढ़िया मरि गेलै। आइ माय मरि गेलियै यै? ई बुढ़िया मरल नहीं है, नाटक करे है। रे एते आसानी से थोड़बे न मरतौ रे, 52 बीघा लऽ के ही मरतौ। गई माय गई, कथी भेलो उठना? गे माय गे। चले न होय है। प्राण छूट ही बुझाई। हाँ। बुझाई बुढ़िया आब दुनिया में नहीं रहे वाला है। अरे हमरा कहाँ विश्वास होई हो? गई माय गई उठना। गे माय गे, ओते घिसनी कटै छी, मर जाब से नहीं होत। मम्मी मर जाओ ना। वरना केना बजै छियै? ए भगवान, हमारा माय के निक से प्राण छोड़ा दो। घर लग। तोरा 100 किलो लड़ू चढ़ेबा। नीके से चलि जाथुन नर्क में। के माय के उठै ह। 52 बीघा के नशा है, केना एते जल्दी मरतै? बुझाइ आब मरि गेलै। गेलै बुढ़िया। उठी उठी हो। गेलै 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 गेलो गेलो गेलो। साफे भऽ के बुढ़िया मरि गेलै। आब बढ़िया जा। आँख तो चिलमिलेते है। हाँ। प्राण छुटी भैया। आँख छुटी है, बुझाइ आँखे दुनू प्राण निकलतै। मुँह में प्राण छुटतै, देख छुआ प्राण निकलै है। निकले जल्दी से, प्राणों कहाँ छुटी है? मोरा के विचार नहीं है बुढ़िया के बुझाइ। आवाज नहीं निकली हो बुढ़िया के आवाज चल गेलो। की बौकी भ गेला। ठीक है राती काई काई तनी करते। बुझाइ मरला के बाद बदला लेती कि कथी भूत बनि कऽ। कथी बेइज्जत कर क्या? हैं? डन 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 करियो। आई बारी गेल। My गॉड, कथी भेलो my God? My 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 God. बुझाइ गैस बनि गेल, हवा निकलै है बुढ़िया के मुँह ने से। गई हैं? कैला गे गे बता भ गेलो गे। वना केना तू सब बाजै छ? हाँ। जे बात सही से बात ने। बुढ़िया के करनी के फल भेटलै, समय गेलो। जो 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 मकाई के पछाड़ी पछाड़ी। कनिया अरे के असर लगलै आ बुढ़िया पागल भ गेल की? हाँ। नहीं देखली भैया रुदल नहीं तो चले चले। आ बुझाइ कथी है? अरहर दल के पार्टी अपने घर में खोलब। हम तो कहै छी जे भेलै से ठीके भेलै। हाँ। क्या एकटा खुशी के बात। एते भेला के बादो ना बुढ़िया अपना सबके नहीं देखत चाहे छलो की आब ई आगुओ में रहते त अपना सब प्यार करब केला की बजबे नहीं कर देऊ। आब काम तब भेल काम आब तऽ तमाम। गेलै बुढ़िया। राखू, हम बड़ कनिया खुश छी। कनिया आई पार्टी चाहिए हमरा सबके। भैया अहाँ चिंता नहीं करू, हमरे तरफ से पार्टी रहती। चलू खसी के मांस होक चाहिए आई। बाते छोड़ दे, 4 किलो मंगबै छी हम। ओके चल भाई ये चलू बाजार पर से जाके लाइव लेबै। होते चलू। ए कर किया। अच्छा खुश रहू खुश रहू। केना चलै है काम काज? ए बड नीक बड नीक। नहीं नहीं अत्ता के चिंता नहीं करू अहाँ बौआ, हम जब तक छी तब तक अत्ता के काम के कोनो टेंशन नहीं। 4टा कमदार रखने छियै बुझलियै, गाय फार्म भैंसी फार्म मुर्गा फार्म हंस फार्म सब चीज दनदनाइ है बौआ। ई कथी कहै छी आयल छलै अहाँके उहे मोटकी धमधोसरी भवन बिगवा के बेटी। की कहै छी ओकर चालि ढाल तऽ अहाँके पते है, अहाँ ई अपने परेशान छली ओकरासँ। एलै 4 दिन कनि नीक रहलै, ई अपन रूप रंगत फेनो देखा के लाठी मार के भगा देली चौतरी मौगी के। तऽ नहि 2-4 टा गारि पढ़लियै नहि बुझली। हम कनि सेठानि छी बड़का छी, लेकिन हमर मन ओहन नहि है बुझलियै। नहीं नहीं अहाँ चिंता नहीं करू बौआ, अहाँ ओहि चीज सबके बारेमे सोचबे नहीं करू। अहाँ बस अपन कमाउ खटाउ टेंशन फ्री रहू। आ एकटा बात बौआ ये कहत लाज होइए, कहली विदेशनिया मैम सब होइ है ना, ओकरा से कनि हमरा गप करा देब, हम कनि अंग्रेजीमे अंछु पेंछु कऽ लेबै। पंछुआ नहीं अंछु पंछु नहीं कहे, हेलो अंछु पंछु हम बंछु। हाँ ये बौआ अहाँ खाली टेंशन नहीं लियौ। धुरवई धम धुसरी दिया कते बात करै छियै, बिसर न जाउ। हाँ ओकर छोटका भैया है ना, ओकर बियाह भेलै तऽ ओ छोटकी भौजी आयल कहाँ दुनू महा दशा करी ओकरा। की कहू आयल छलै कनिते कनिते भिखरनी आ जेका साड़ियो देखती न तऽ भिखारनी सब नहि लगबी तेहन लगेने छलै। फेन ओहने रू आब देखलकै तऽ हम भगा देलियै। आब हमरा टेंशन नहीं है बौआ, आब तो ओकर छोटकी भौजी ओकरा सुधारि देतै, हम ओकरे हवाले छोड़ि देली। बुझि गेली ककर बेटी है से केहन अंगठिनी के। अच्छा चिंता नहीं करू बौआ, ई अपना तबारी में आम लीची अनार सब फड़ल है, सब खाइ छी दनदनाइ छी। बड़ ठीक है ठीक है। अच्छा ल खुश रहू, काम काज करू, फूलू फलू आ विदेशनिया मोहिम जोरे ई सक लड़ाउ होतै। अच्छा बाय। कते खुश है हमर देवर, भने धम दूसरी चलि गेलै, हम अकेले आम खाइ छी, हमर देवरो ओतऽ आरामसँ जियै है। तोरा के कहलक उ करेंट लगा के बैसा लागी? सब मजाक उड़बी गई माय गई। कोई कथी भेलौ? सब मिल के हमरा एना कैला, सब मिल के हमरा जना गेला। बौआ के बौआ के कोनो राजी बौकी नहीं छोड़लक। चुप नहीं कान। जो जो तो जो कैला ते मैंने भी हमर ते सुन लगैया सुन लगैया। तो जो घर जो घर जो हम नहीं सक्सेस भेली तो कहुना के सक्सेस कर। एकरा सबके कनो कन नहीं पता दही। जो बाबू माथा झुन बुझाइया। कनिया ओहि बुढ़िया के दिमाग में एकेटा बात बैस गेल है से उ केहनो क के 52 बीघा के पेपर चोराबी। तो हम कथी कहै छी, यहाँ कोनो आइडिया लगाबू न तब न हेतै। दीदी अहाँ चिंता नहीं करू, बुढ़िया के अत्ते खटेबी नहीं अत्ते खटेबै से ओकरा सोचला नहीं फुर्सते नहीं भेटतै बुझलियै। हाँ कनिया ठीके बात कहलियै, नहीं तो ओहि बुढ़िया के दिमाग फेर खुरपाती करऽ लगतै। हाँ बुढ़िया के तो हम पागल बना देबी काम कराबिते कराबिते। चलू बुढ़िया के पेरै छी। चल चलो। एन्ना बैसला से काम नहीं चलत बुझलियै। छिट्टा लू आ जाओ खेरी तोड़ूगा। कोनो नौटंकी नहीं चला वाला हमरा ला बुझलियै, नहीं त देख छी मुंह में मुराई हम दे। बौको भ गेलै तेना तेहने नहीं बात। तो बोली नहीं फूटी हबा नहीं, हाथ गोर त लखबानी धाले लगा हाथ में, काम त कर सकी छी। हां मोन कोई छरिया लाठी देती ना। है बुढ़िया हम तो देखलियो बतिया ढिमकी जरे ओते नाटक नहीं करा बुझली ने। चलू छिट्टी उठाओ, बेसी नाटक नहीं करो हमरा ला बुझलियै। माय छियो एना दुख नहीं दा, हमर जमीन हमर वापस करा। कथी के जमीन कहिया के? 52 बीघा, 52 बीघा के मलकिनी छी, हमरा ई हक नहीं छी ना। छोटी बाबू तोहर घर लग दूर रहो बुझलियै। बैठ ना चुपचाप मुँह कहिया। बाप रे एक नंबर के काम चोर भ गेल। खा खा के भैंसी नहीं त चत रहल हब। ई बड़ा नौटंकी देखब हमरा। धन्य कनिया एहने दशा करब बुढ़िया के। आब रौद में जे जैते ने तब भक छुटी। बाप से भेंट हेतै रौद में।